हाँ। 2 मिनट पेशेंस से काम लो। हाँ। भाईजी बुला रहे सब। मत एक मिनट, सब गोटे सुनै जाइ जाओ। हम सब हम एखन बजै छी एतऽसँ पटना एम्ससँ। हमर घरवला के इम्हर रातिमे कंडीशन ठीक छलै। ओ ओ मंगल पा ओ बेनीपट्टी से इलेक्शन लड़ै छलै, मंत्री के खिलाफ लड़ै छलै, सरकार में विधायक के खिलाफ लड़ै छलै, विधायिका के खिलाफ, शेर के बच्चा। आ राति में ओकर कंडीशन एकदम ठीक छलैया, एकदम ठीक छलैया। हैया देखियौ, हम एम्स से बाजि रहल छी। राति में हमर घरवला के कंडीशन ठीक छलैया आ तकर बाद भोरे हमरा से पहिले सौंसे ई न्यूज आबि गेलै कि हमरा से पहिले रुकू आ भोरे हमरा से पहिले ई न्यूज सौंसे फ्लैश भऽ गेलै, हमरा घरवला किछु भऽ गेल। एम्स में हमरा से पहिले। डायरेक्टर मिनिस्टर के कॉल गेलैया पे ओहि पेशेंट के मारि दही, डायरेक्ट कॉल गेलैया। आ देखियौ हैया एम्स छै। अगर भगवान अगर इंसान से एना करते बताउ तहन ककरा पर विश्वास करबै हमसब? हमर घरवला के सब मारि देलक सुइया दऽ कऽ, हमरा अरेस्ट कऽ लक। कतऽ छै सीएम? बजाओ मंत्री के खिलाफ लड़ै छलै हमर घरवला, शेर के बच्चा। आ हम गेल छलै प्रचार में, कियाकि ओ ठीक छलखिन हेँ, ठीक छलखिन हेँ ओहि समय में। सब हमरा चैट ये डायरेक्टर से चैट होइ छै, मिनिस्टर के चैट होइ छै डायरेक्टर से तऽ हैं चैट डायरेक्टर भगवान बुझै छथिन। लोग डॉक्टर के भगवान बुझै छै। आइ भगवान पर से विश्वास उठि गेल, आइ भगवान पर से उठि गेल। हमर पेशेंट कतऽ? हमर पेशेंट घरवला जीवित के रातिमे कंडीशन नीक छलैया, ओकर रातिमे नीक छलैया आ अखन ओकरा इंजेक्शन दऽ कऽ भोरमे ई मंत्री आ विधायिका के पैरवीसँ कि 5 साल हम रहब, 5 साल अहाँ रहब, दुनू गोटे रहब, आ एकरा मारि दही, मारि दही हमर घरवला के। ई सब भोर में मारि देलक आ सौंसे हमरा खबर होबऽ से पहिले ई मीडिया के ई पूरा बेनीपट्टी के खबर चलि गेलै। हमरा पता नहीं, लेकिन सौंसे बेनीपट्टी में खबर चलि गेलै। आब बताउ, आब ककरा ले हमसब डॉक्टर के भगवान बुझै छलियै हमसब? मिनिस्टर के खिलाफ लड़ना आसान बात छै? पैरवी कऽ के मारि दे जाइ गेल। राति में हमर पेशेंट ठीक छलै राति में, आ हमर पेशेंट के मारि देल गेल। हमर पेशेंट के हम सब कोविड के ठाढ़ छी देखियौ, आ तहन हमर घरवला के मारि देल गेल। राति में ठीक छलैया आ मारि देल गेल भोर में, एकदम मारि देल गेल। आब कहू, ई मंत्री जे छै बेनीपट्टी से जे लड़ै छलै, ई विधायिका जे लड़ै छलथि हेँ, ई दुनू के जे सहयोगी सब छथि, हिनका हम कहै छियनि अगर शेर के बच्चा छी आ शेरनी के बच्ची छी तऽ लड़तौ कि ने? एहिमे घर लगे ककरो मार के कोन काज छलैया? मिनिस्टर से सीएम, सीएम अरेस्ट करो हमरा आबि कऽ, हमरा सीएम अरेस्ट करो आबि कऽ। हमरा घर लगे मारि देलकै भोर में, राति में ओ ठीक छलै, राति में ओ ठीक छलै आ भोर में ओकरा मारि देलक। हमर घर लग मारि देलक सुइया दऽ कऽ, सब चीज ओकर ठीक छलै राति में आ भोर में ओकरा इंजेक्शन दऽ कऽ मारि देलक। हमरा से पहिले बेनीपट्टी में न्यूज फ्लैश भऽ गेलै। ई केना भेलै? एकर मतलब हमरा लग डायरेक्टर के चैट ये जे ओहि विधायिका के साथ रहै छथि से तिनका संगे केने छै ओ चैट। डायरेक्टर से चैट होइ छै, मिनिस्टर के चैटिंग करै छै ओ सब आपस में, एहि वीआईपी वार्ड में बंद। आ तहन हमसब एहि पर विश्वास करै छी अस्पताल पर? आ मंत्री के खिलाफ, सरकार के खिलाफ जे इलेक्शन लड़तै ओकरा मारि देतै भोर में। राति में ओ ठीक छलैया, एकदम ठीक, कनि मनि ऊपर नीचा होइ छलैया, लेकिन एहन कंडीशन नहि छै जे मरि जैतै। आ हुनका आइ भोर में सुनै छियै हैं, अखन एलहुँ हँ तऽ हमरा पता लागल मारि देलकै, सब चीज खत्म। ने ओकर सिर्फ बीपी के प्रॉब्लम छलैया, सिर्फ बीपी के प्रॉब्लम छलैया। अकर इंसाफ बेनीपट्टी के लोग सुनै जाइ जाओ, बेनीपट्टी के लोग सब सुनै जाय। एमएसयू, एमएसयू छात्र आंदोलन हम आबि रहल छी, हम आबि रहल छी ओहिना डेड बॉडी के लऽ कऽ, ओहिना कोविड के पेशेंट के लऽ कऽ। रुकि जाउ अहाँ सब, हम आबि रहल छी। हमरा सब संगे एमएसयू के बच्चा सब, जते सर्वदलीय संगठन सब साथ छलै। ई मिनिस्टर आ विधायिका सब पैरवी कऽ कऽ मारि देलक हमर आदमी के भोर में। आ हमरा से पहिले, आ हमरा से पहिले ई खबर क्षेत्र में चलि गेलै, तहन हम खुद सुनलहुँ जे ई क्षेत्र में खबर फैललै केना? तऽ एतऽ से डायरेक्टर के चैट होइ छै, चैटिंग हमरा पास है, हमरा सबूत है, चैट भेलैया। ई शकील अहमद, बताओ। भावना झा, भावना झा, शकील अहमद, विनोद राय झा मंत्री, दुनू मिल 5 साल हम रहब, 5 साल तू रही हैं। आब ई नीरज झा के छै, सोच रहे जो नीरज झा बढ़िया मार्जिन से जीते छलैया, शेर के बच्चा छलैया। अरे लड़ता कि कर दम छल तऽ लड़ता कि शेर के बच्चा से? शेर के बच्चा 20 साल टिकट नहीं होवा देलही, आई बेर इंडिपेंडेंट ठाढ़ भऽ के देखा देलकौ। तऽ तू सब आपस में आब आबै छियौ। एक एकटा जतेक छै नारी शक्ति और एक एकटा जतेक छै बेनीपट्टी के जनता, साँझ में आबि रहल एहि के हिसाब लेबऽ के आ इलेक्शन के बहिष्कार करू एखन से। हम आबि रहल छी एखन। हम एना नहि छोड़बै एकरा सबके, आगि लगा देब। सीएम हाउस तक मार्च करैत जेबै एतऽसँ। मिनिस्टर के खिलाफ इलेक्शन लड़नाइ गलत छै, नहि लड़तै आम जनता। 20 साल से अहाँ ओकरा रोकने छलियै खेत बच्चा के, आइ बेर फ्री भऽ कऽ लड़लक तऽ हमरा से पहिले चैटिंग होइ छै डायरेक्टर से। मारि दे, मारि दियौ। कहि देलियै ने अपन बात। हाँ? कहि देलियै, राखू ने। हम अपन बात रखलहुँ। हाँ। हम हमर घरवला के मारि देलक ई सब। बताउ, ई छै, ई न्याय छै? जेना सुशांत सिंह राजपूत संगे ओतऽ भेलै, इम्हर चलू। तेना नीरज कुमार झा बेनीपट्टी से निर्दलीय छाड़ विधायक आ बढ़िया मार्जिन से जीते छलहुँ, बढ़िया मार्जिन से। हम तैं चाहै छलहुँ हेँ। एतऽ कंडीशन ठीक छलैया, एतऽ कंडीशन ठीक रातिमे छलैया। देख कऽ गेलहुँ हम। रातिमे देख कऽ गेलहुँ हेँ हमसब। बीपी के खाली हुनका प्रॉब्लम, आर कोनो चीज के प्रॉब्लम नहि। रातिमे हम बैठ कोविड अगर पॉजिटिव भेलै, एहन भऽ जेतै साफे? ऑक्सीजन हमरा कहल किया नहि गेल? सबटा ठीक। किया नहि कहल गेल कि एहन लऽ जाउ उठा कऽ? हमरा सबके कोनो खबर नहि। आँय? पहिले मारि न्यूज देलकै? न्यूज फैलल है, तकर बाद पहिले हमरा न्यूज सबके पता फैलल तहन लागल। हमरा सबके पता लागल जे आखिर ई भऽ की रहल छै। सब कहै छै हम जीत रहल छी, आ तहन ई सब न्यूज फैला कऽ हमरा घर लग मारि देलक। तकर बाद कहैया जे कि हैया देखियौ, ओ मरि गेलखिन, आब हमरा सबके दिअ। ई न्याय? बस सरकार जवाब देबऽ पड़त। एना नहि, एना नहि। हमर घर लगे मारि देलक। सब गोटे नारी शक्ति, सब गोटे एमएससी स्टूडेंट आंदोलन, आंदोलन, आंदोलन करू।